ठीक से पूरा ओझरा पुझरा के दुकान। कनिया। हाँ का? तनिका बीड़ी लाबत है। अहाँ कते बीड़ी आ बीड़ी रजनी बस दऽ सिगरेट दिहऽ। पीबै? हैं? कते बीड़ी सिगरेट पीबै आ गुटखा खेबै? मंगनियो खाइ छियै? मंगनी नहि खाइ छी, उधारी करै छी ने। उधारी करै छै तऽ कहिया बुरा देलियै? हँ, तो लाबा ने, दोकान वाला छा तऽ। ओते जे पीबै तऽ खराबी नहि करतै? आगे तो डॉक्टर छह है? डॉक्टर नहि छी, लेकिन एते बात बुझै छी। देखियौ, खो खो करै। खो खो वहिना होइ है, नहि पी लिया, हमर लागल है, लाबा ने। नहि पीऊ ने ओते, हम दुकानदारे छी। हे, तोरे देबा तऽ हमरा हजार गो दोकान है देखल, बुझला कि नहि? लैला देबै, लेकिन बड़ खराबी करे है। तऽ खराबी हमरा करतै ने, तोरा तऽ नहि करतऽ, लाबा। ओना तऽ नहि कहऽ के चाही, लेकिन अहाँके कहै छी नीके बात, अपन छी ताहि दुआरे। नीक बात तू अपना घर में राख, हमरा घर में दखल नहीं डालब। हमरे बिजनेस चले और हमरा के कते लेबै? एक मुठ्ठा बीड़ी दादा। हाँ। आ दूगो राजनिवास। लियो, आ पैसा कते है बाकी है था है ना? कते है? 1520 रुपया। ये अच्छा, जोड़ कर राख ना, एक बाजी 2000 दऽ देबै। पीऊ मन से खूब, कैंसर होते तब बुझबै। बुढ़िया के मरते ने जाहि दिन तै दिन था चलते, अभी कथी? My, हे भगवान, क्या बाजी अहाँ के कहलियै कि ई बीड़ी सिगरेट ई सब नहीं पीबू, नहीं खाओ? पूरा घर के धुआं धुआं कयने छी, मन घर कऽ दै छी अहाँ की? तोरा धुआं से कथी होइया? धुआं से कथी होइया? अहाँ पीबै छी, अहूँ के खराबी धुआं से, हमरा सबके खराबी। बच्चा सब नहीं बुझै छियै। नाक मुनि कऽ चलि जाना यमा है तऽ हम कथी करियै? हम नाक मुनबै, बच्चा सब कोन नाक मुनतै? बच्चा सबके नहीं लगतै। हे, हम का तलिया भनसा भात भऽ गेल छलैया तब धरेलिया, भोर से बर्दाश्त बच्चा करिते सब ओतऽ करिते बर्दाश्त करै एहनो कतौ बात भेलैया। बड़ ढोढ खो खो तऽ करै छियै। तऽ हम करै छी ने? हाँ, पीबू बीड़ी सिगरेट आ महीना में 10,000 के डॉक्टर लग पैसा दी दवाई के। बाते नहीं बुझे। तोरा कमाइ से तऽ हमर अपन कमाइ। साइ के कमाइ। नीक तोहर बात कमाइ। कहै छी ने, बेजाय लागी। लिउ, मारू, हमरा कोन मतलब, करू जे करब से। रे सुखी। आय। सुन ना। कथी? बाजार कहलियो धान बेचै लए गेल छली? बाजार। हाँ? बिसरि गेलियै हो। कहिया जेबही? खेत चलि गेल छलियै। आँय? खेत गेल छलियै तभी। तऽ के जेतै बाजार? जेबै आब कनिका के खाना खा के। जल्दी जाके तू बाजार से अथी लऽ कऽ होतै, जेबै। बाबू। आँय? उठू ना, एकटा बात हम कहै छी एकरा। कथी भेल? माय के नहि समझबै छी अहाँ? कथी समझबै ओकरा? बीड़ी पीबै है, रजनीगंधा खाय है, कते ढोढो खो खो करे, डॉक्टर ला दवाई अथी के लगे है, नहीं बुझै छियै। ओकरा समझाइत समझाइत हम थाकि गेलियै। ओकरा जे करे के छै करे दह, छोड़ि दह, तू सब ध्यान नहि दह। कहै छी माय नहीं पीबू, नहीं पीबू, नहीं खाओ, तब उल्टे हमरे पर बाजैत रहे, कहे तोर साय के कमाई खाइ छी, हम अपन साय के कमाई खाइ छी। तू अपना बाप घर से आने है तब खाए, छोड़ दह। समझाओ माय के, माय के कहू नहीं पीतै, नहीं रजनीगंधा खेतै। है? अपन कोन ढंग के आदमी छ है, झगड़ा लगवा ले ये लहा तो। फेर देखी उल्टे। झगड़ा नहीं लगबै छी हम, समझाबै ला कहै छी बाबू के। समझाबै ला कहै छ, ओहने एक लक्ष्मी के बेटी छ। देखू बाबू, खो खो ढोढो करे है। मरबो न करे सारी, मरबो न करे। केना बात करै छियै? अमल है तऽ अमल हम कहिया छोड़ि देलियै या जे आइ छोड़ि। अहीं टा के अमल छै कि सबके अमल है ने? गे बुढ़िया गे, ई छोड़ दिते करिए त? तोरा चित्त कऽ देबो से कहि दै छियौ। आय ये कोख के जनमल है से हमरा डटते हटते है? गे, लोग के त बेटा बेटी बिगड़े, तू त ओकर मताई रे भके बिगड़े छी। सहे बुझी ना। लास्ट में बड़का बीमारी हेतै तऽ हमरे सबके दुख। हाँ, जा, तोरे सबके दुख लिखल, हमर साइ के राज लगैने है। ये बात करैया। खाली वएह धमकी दे, हमर साई, हमर साई, हमर साई। छोड़ि देबै, कुछो हेतै तऽ छोड़ि देबै, देखबो नहि करबै। से हेतै, छोड़ि देबै। अहीं छी बिगाड़ने बाबू, अहाँ डटने हटने रहती तऽ आइया तऽ नहि हेतै। सबके कारण अहीं छी। चलिए, चलो। नीक लागल ने बात कहि के गेलै? नीक बेटी कथी पुतोहु। लगलै? यहाँ छोड़ि देब, हमरा कथिया बाकी? आब बेटा पुतोह घरमे हेबे करे, सब गोरा मरियो जेबै, चलि जाइत रहबै। ओहने बेसी बाजू से कहि दै छी हम। हाँ। एकरो बाकी। लवली गे। आय। एकटा बिस्कुट दे ना कहीं, 10 टका वाला। 10 वाला लेबै? हाँ, देखो ना, बेटा चिचिया है, बिस्कुट खेबे, बिस्कुट खेबे। या दै छी। खाना उना खाइ ले नहीं माने, भात रोटी, खाली बिस्कुटे खाए। लिउ। सुनू ना। आय। लिख लेब लो। गे माँ गे, कते लिखबे करियै हम? कते हम लऽ गेली से अहाँके जे लिखबे करिए? 10-20 रुपया के सामान लऽ जाइ छी, ओहिमे आ कथी? काकी के 3000 उधारी भऽ गेलै। आँय? हाँ। कते? 3000। गमाय गे, 3000 कथी लऽ गेलै? बीड़ी सिगरेट गुटखा। तीनटा चीज माय के। गे 3000 के उधारी कने है शायद उ बीमार है। बीमार है। 15-20 दिन से उ थाला पड़ल है, बेड पर है। हम कते समझलिए काकी ई सब चीज नहीं खा, खराब है। तो दे न दे न, तोरा कथी होई? आ कहै छी, हम कहली तऽ हमरा पर हुड़कऽ लगलै, बाबू कहलकै तऽ बाबू पर हुड़कऽ लगलै। अभी 15-20 दिन से महा बीमारी खो खो ढोढो करे, की कहू, बड़ा टेंशन। पैसा यहाँ हमरा दऽ देबै टाइम पहिले पर। ओकरा ठीक होय दियौ ने, तहन ने कहबै। ले, लिख ले अभी। लिख लै छी कि माय के हमर पैसा बुझाइ बुझि जेतै। ये पीपी बाव, ये पीपी बाव, ये पीपी बाव, ये करेजा टूटल जाय ये दैया। मरना कहै छलै नहि पियले नहि पियले, तऽ जखन तखन खाली ककरो बात सुनै नहि, आखिरी हल्ला करै छै, मरैत रहू। ये केहन कठोर भऽ गेलियै ये? हम मरै छियै या कथी सब बजै छियै? झगड़ा रिपोर्ट लगाइ एलै कि नहि पीपी? की जाने गेलियै, नहि जानै छियै। हे भगवान, बाबू! आँय, बाप रे बाप, बड़े बड़का नौटंकी पसारने है माय तऽ। करा दियौ, छोड़ि दियौ, मरते बने। पहिले सुनू ने हम कथी कहै छी। ई जे अचानक एना बीमार भेलै, ओ अचानक नहि भेलै बाबू। ओ किराना पसल में ओ लवली के दुकान में 3000 के सिगरेट बीड़ी उधारी पीने है, सोते तऽ बीमार भेलै ने। तही दुआरे तऽ पड़लै। हाँ, कहू तऽ, हमरा तऽ दिमागे फूज भऽ गेलै ओकर बात सुनि के। कहू तऽ, कथी ये ये करै छियै, आइ ओइ करै छियै? बुझै नहि छियै? कहै चली नहि पियला तऽ नहि पियू। कैला हमरा एना सब करै छोड़ि दे तऽ, छै मरता। दैया? आइ ये डॉक्टर लग गेल छलै बाबू। कथी भेलो? रिपोर्ट की कहलकै? कथी भेलियै? ए, बाज ना, कथी भेलै? या देखा ना कथी भेल नहि भेल। हम बुझबै देखा। लाओ ना, देखिए ला, पोक भेल की जाना गेलियै। ये ने रिपोर्ट है। कथी भेल छै कनिया? की भेलै? बाबू ये आँय? हे भगवान, जाय के डर से से भेलै बाबू। ए, भेलै कथी? बाजे ना। बाबू, माई के कहै छै, कह तऽ। माई के कैंसर भ गेलै बाबू। कथी? हे भगवान, हे माई, हे माँ। कथी अहाँ भेलै? कुछो नहीं बुझलियै। कथी भेलै कनिया? कैंसर भ गेलै माई अहाँके। आगे कहै छलियै नहीं पीबू सिगरेट गुटखा नहीं खाओ, तऽ अहाँ नहीं बुझलियै। आब तऽ बेटा के बिल टा देबै ना। आई कैंसर बाबू एहन रोग है कि घर तर सब बिका जाए है ओहि के इलाज में 20-25 ओते लाख सब समझलकै, ककरो बात सुनलकै? डॉक्टर कहलकै जल्दी से ऑपरेशन करबै ला। हमरा छोड़ि दे, हम मरि जाएब, हमरा चुप हो। नहि। अहीं के बात खाली चलतै, छोड़ि देबै, मरि जेबै। केना नीक छोड़ि छलै तऽ देबै? ककरो बात नहि सुनै छलै। तो केना छोड़ि देबै आब? आइ माय छी, ओना छोड़ि देबै? आब घरो बिकेतै तऽ खेतो बिकेतै तऽ बेच के इलाज करेबै। हे कनिया, हे हमरा माफ कऽ दिया हे कनिया। कथी अभी अभी पश्चाताप करके कोन फायदा? जब पहिले कहली तऽ अहाँ तऽ बात बात नहि बुझलियै। कनिया, ई बुझाबै वाला लोक के नहि छै, ओकरा कतबो समझेबै तऽ वएह हई लीला रहतै। बाबू यो, बाबू, केना हेतै? बड़ा अमल अमल करै छलै ने, बिल जा देलै ने सबके घर पर परिवार सब। ये या के गोर लगै छियै, हमरा माफ कऽ दू, हमरा छोड़ि दू। हम बेटा के बिलटा देलियै, घर से बेघर कऽ देलियै। केना छोड़ि देतै माय? आय आय हमरा सबके कुछ होतै तऽ अहाँ छोड़ि देबै? गे दैया गे, केना छोड़ि देबै? लेकिन हम जानि कऽ, हमरा के नहि बुझल छल। ये हम अपन जिंदगी जी लेने छी, हमरा बेटा सबके नहि बिलटा। हम नहि ऑपरेशन करेबे, नहि हम डौआ खर्चा करेबे। सुकू, अहाँ बेसी नहि बाजू। ओहिना हम मरि जायब, हमरा लए चिंता नहि करब। राजा, राजा। वाला केला बाजै छियै? रे बेटा, रे बेटा, रे या कोरा ने बैठ रे बेटा। बुझाबाजी में दिमाग नहि बुझल ये अखनी। तू चिंता ले कर, तू जल्दी ठीक हो जेतै। राम ने सोचली हम जे ये ना तोरा सुगार, हमरा छोड़ि दे। हमरा में कैला खर्चा करबे? वैसा घर बना लिए कनिया ए। काकी, बोला, झूठे गलत। काकी। ये कनिया, ये माँ, ये। कनिया। बेसी मन खराब है काकी के। ये लवली, ये लवली, माई के कैंसर भ गेल। कैंसर? कल के डॉक्टर 20-25 लाख देते लगते, कत्ता से गेला। देखलिए काकी, हम अहाँके समझाबै छलियै तऽ बात नहि बुझै छलियै अहाँ। ए, हम सोचलिए जे एगो बीड़ी पीला से थोड़बे एना होतै, सब करे तऽ हमहूँ करै छी। एकटा बीड़ी माई सबके घर बिगाड़ दैये, बुझलियै? अमल अमल कह के अहाँ कैली ना, चलू बेटा के तऽ रोड में ल अइलियै आय। नहीं, कैला खर्चा करते हमरा पर? की हम मर ओना जाबे। काहे करिए या करिए, मर जाबे। कैला मरबै अहाँ? इलाज करेतै की? ए, ओकर 2000 रुपया होते, दऽ दिए। अभी हमर पैसा के छोड़ू ने, पहिले पहिले इलाज उ कराउ। जरूरी छै। माया है, अहाँ चिंता नहीं करू, ये डॉक्टर ऑपरेशन करला कहने है ना? हाँ, कहने। हाँ, देखिए तो ओकरा पहले बेचू, ऑपरेशन में लगाओ, अगाड़ी जे लगते घर बेच देब, कोनो बात। तू चिंता नहीं कर। तो भी रहि जेबे। अहाँ बुझी ना बात, अखन तो बात नहीं बुझै छी, तखन तो कहली तऽ बात नहीं बुझली, अखन तो नहीं बुझै छी। जे जे कहै छी से चुपचाप करू आ आराम से रहू, बुझलियै ना? अखन देखलियै ना अहाँ सब कि कतनो समझैली ई नहि मानलकै तऽ की परिणाम भेलै। ताहि दुआरे कहै कि दोसर यदि कोनो नीक बात कहै, ओकरा बेजाय नहि समझी आओर ओकर बात मानैके कोशिश करी। अमले सबसे बड़का चीज नहि छै, ताहि दुआरे ई धूम्रपान, मद्यपान जे सब चीज ई शरीरके लागि कहियो भी नीक नहि होइ छै, हानिकारके होइ छै। ताहि दुआरे अपने सब समयमे बुझू, सचेत रहू आ घर परिवार लोक की कऽ रहल छै सेहो बात बुझू। सब गोराके एतबे कहै छी, कोनो यमल यमल जकाँ होइए, हम अथी कऽ देलियै तऽ अहूँ सब घर परिवारमे जते कहलक बुढ़बा ओते चीज नहि करब आ मिल जुलि कऽ सब गोरा रहब। यदि बच्चाके अइ जे माय जिन्दा रहे, बाप जिन्दा रहे, तऽ माइयो बापके सोचऽ चाही जे बेटा बेटी जिन्दा रहे, बेटा बेटी बूढ़े नहि। एते कहैत जँ ई वीडियो नीक लागल हो तऽ हमरा सबके वीडियोके सब्सक्राइब कऽ देब, लाइक कऽ देब, कमेंट करब, शेयर कऽ देब, बेल घंटी के जरूर दबा देब। प्रणाम करै छी।